हम कामनी जी प्रणाम कर रहल छी अहाँ सबके। हनुमान जी के गीत लऽ कऽ अयलहुँ। उम्मीद यऽ अहाँ सबके पसंद है तो जरूर लाइक करब। कौने दिन आए हनुमत तोहरो जनम भेल, ए सोहाबन लागे कौने दिन भेल छठियार हे, सोहाबन लागे मंगल दिन आहे सेवक हमरो जनम भेल हे, सोहाबन लागे रवि दिन भेल छठियार हे, सोहाबन लागे कौने दिन आहे हनुमत बसबा कटायब हे, सोहाबन लागे कौने दिन ध्वज दियाबे हे, सोहाबन लागे कौने दिन आहे हनुमत बसबा कटायब हे, सोहाबन लागे कौने दिन ध्वज दियाबे हे, सोहाबन लागे रवि दिन आहे सेवक बसबा कटायब, मंगल दिन ध्वज दियाब हे, सोहाबन लागे रवि दिन आहे सेवक बसबा कटायब, मंगल दिन ध्वज दियाब हे, सोहाबन लागे। प्रणाम, धन्यवाद।